काल्हि होली छै, हम सब दुनिया खुशी मनेतै। हम एहन परिवार छियै जे रो रो के पूरा बुरा हाल भऽ गेलै। कोइ सपोर्ट करऽवला, कोइ मदद करऽवला नहि आबि रहल अइ। हम सब दुनिया खुशी मनेतै। हम एक महीनासँ ऊपर भऽ गेलै हमर पापाके निधनके, मगर अभी तक हम ओकर चेहरा नहि देख। एखन हम मधुबनी जिलाके बासोपट्टीके खौना गाँवमे छी आओर सम्भवतः भारतके ई अन्तिम गाँव भऽ जाइ छै। एहिके बाद नेपाल शुरू भऽ जाइ छै एहिठाम। आओर एहि गाँवके एकटा व्यक्ति जे सऊदी अरेबियामे रहै छथि, हुनकर नाम किशुनदेव शाह रहै छनि आओर 27 जनवरीके हुनकर निधन भऽ जाइ छनि सऊदी अरेबियामे। आओर तकरा बाद एखन तक आइ 3 मार्च छै, लगातार परिवार जे छै से कोशिशमे लागल। ओहि लगभग एक महीनासँ बेसी समयसँ, 1 महीना 5 दिन करीब हुअ जा रहल छै। पूरा परिवारके अहाँ देख सकै छियै कैमरामे। आओर दर दर भटकनाइ जकरा कहै छै से ईसब 1 महीनासँ परेशान छथि। पहिले किछु दिन तऽ कम्पनीके द्वारा प्रॉपर रिस्पॉन्स कयल जाइ छै, लेकिन तकरा बाद फेर लगभग 20-25 दिनसँ एकेटा कहानी जे ओहिठुनका जे सरकार छै ताहिठामसँ कागजके अप्रूवल नहि भऽ पाबि रहल छै। एम्हर जे स्थानीय सांसद एहिठुनका छथि रामप्रीत मंडल, तिनकासँ ईसब भेँट कऽ चुकल छथि। स्थानीय विधायक आओर एखन बिहार सरकारमे मंत्री छथि, तिनकासँ जे छै सेहो ईसब भेँट केलथि हेँ। ओहिके बाद जिलाधिकारीसँ से भेँट कयलाके बाद किछु प्रॉपर जे छै अरुण शंकर प्रसाद हिनका लोकनिक विधायक से छथिन आओर बिहार सरकारमे एखन मंत्री छथि, 2-2टा मंत्रालयके जिम्मेदारी छनि। लेकिन हुनका क्षेत्रमे अगर एहन तरहक घटना होइ छै, 1 महीना बीत जा रहल छै, स्थानीय सांसद तऽ हिनका सबके द्वारा कोनो तेहन काज नहि भऽ पाबि रहल छै। पीड़ित परिवारसँ हम बातचीत करबाक कोशिश करैत छी। 27 तारीखके ई घटना भेल छलैए, तऽ ई मतलब पिताजी बीमार छलाह है या फिर अहिना अचानक हुनकर निधन भऽ गेलनि? नहि, बीमार नहि छलखिन पहिले। अचानक ओहिसँ कॉल आबि रहल छै हमरा सुबहमे 5 बजे कि अहाँके पापाके तबियत खराब छै आओर ओ हॉस्पिटलमे कनि भर्ती छै। तऽ हमहूँ सब ज्यादा सीरियस नहि लेलियै कि तबियत नॉर्मल खराब भऽ सकै हइ, तऽ हमसब नहि सीरियस लेलियै। कहलियै तबियत खराब हइ, ठीक भऽ जेतै, हमसब इन्तजारमे रहि गेलियै फोन अयतै। अचानकसँ फोन आबि रहल छलै 12 बजे 28 तारीखके कि अहाँके पापा अब दुनियामे नहि रहल, खतम भऽ गेलै। कै भाय बहिन छी अहाँ? हम 4 भाय बहिन छियै। मतलब 3 भाय 1 बहिन? हाँ, 3 भाय 1 बहिन। हम सबसँ बड़ छियै। हमर एक भाय, 3 भाय, 2 भाय छै छोटा। हम सब पढ़ाइ करि रहल छलियै। अभी हमर परिवारमे केकरो शादी विवाह नहि भेल छै, अभी सब नॉर्मल पढ़ाइ करि रहल छलियै। तऽ एहिठामका सांसदसँ अहाँ भेँट केलहुँ, विधायकसँ भेँट केलहुँ, तऽ हुनका लोकनिक केहन रिस्पॉन्स छलनि? हुनका रिस्पॉन्स इहे रहलै कि हम जेना अपने विधायक साथे घरपर गेलियै तऽ ओ कहलकै जे भी पेपर वर्क है ओ हमरा दऽ दिअ। ओ सामनेमे 1-2 भी फोन केलकै, तऽ ओहि दिन संडे रहै तऽ फोनके रिस्पॉन्स उधरसँ बढ़िआँ नहि रहलै। तऽ कहलकै पेपर दऽ दू, अहाँ सब घरपर जाउ, जे भी प्रक्रिया है हम करि रहल छी, जेनाहिते सब चीज भऽ जेतै अहाँके तुरन्त हम अहाँके अपडेट करब। मगर आइ भऽ गेल 3 तारीख, अभी तक केकरो उधरसँ कॉल नहि आयल। ओ DM भी ऑफिसमे हमसब गेल छलखिन, मगर कोनो रिस्पॉन्स अभी तक उधरसँ कॉल नहि अबै। हम ही जहाँ तक कोशिश करै छी तभिए कोनो रिस्पॉन्स करि रहल है कि पेपर वर्कमे लगे, हम लोग प्रोसेसमे हैं। एके गो जवाब ये है कि हम प्रोसेसमे। कितने दिन तक हम लोग ये इंतजार करेंगे? ठीक छै। सांसदसँ कहिया लास्ट कहिया भेँट केने रही आओर विधायकसँ कहिया, विधायक मंत्रीसँ कहिया भेँट केने छलहुँ? सांसद जी से हम भेँट नहि केलियै, कैलाकि ओ घरपर नहि रहलखिन। तऽ ओकर जे पर्सनल नंबर छलखिन तऽ ओ ओकर जे कार्यकर्ता लोक छथिन ओ हमरा देलकै। फेर ओ ओहिपर हम अपन जते भी पेपर छलखिन ओ सारा पेपर हम ओकरा भेज देलियै। ताहिके बाद हमर फोन नहि रिसीव केलकै। हमर फोन सांसद जीके हम बहुत बार फोन केलियै, मगर हमर फोन एको बेर रिसीव नहि केलकै। एनाहिते अगर जब हम सोशल मीडियापर एलियै, उतरलियै, तऽ जे भी न्यूज चैनलके माध्यमसँ होइ ओ सांसद जीके फोन केलकै, ओकर फोन एक बेरमे रिस्पॉन्स केलकै, मगर हमर फोन नहि रिस्पॉन्स केलकै। माफ करब, हम कहने रही जे सांसदसँ ईसब भेँट केने छलाह, लेकिन ई बात कनेक आओर दुखदायी छै जे पीड़ितके कथन छनि जे हम कए बेर फोन केलियनि लेकिन सांसद जी हमर फोन नहि उठेला। अच्छा, अरुण शंकर जीसँ कहिया अहाँके बातचीत भेल छलै? अरुण शंकर प्रसाद जी से हमर बातचीत एहि बीचमे भेल 10 से 12 दिन भऽ गेल। मगर घटनाके अगलो दिन हम ओकरा दरवाजा पर गेल रहलखिन, मगर ओ हमरा सङ्गे नहि मिलल, प्रॉपर नहि मिलल, कैलाकि ओ मंत्री छलखिन तऽ पूरा बिहारके जिम्मेदारी, तऽ ओ घरपर नहि रहलखिन। ओकर लड़का रहै तऽ ओ कहलकै कि ठीक छै, अहाँ सारा प्रक्रिया करू, जे भी दिक्कत हेतै हमरा बतायब, मगर हमर कोनो ओकरा तरफसँ कोनो रिस्पॉन्स, पॉजिटिव रिस्पॉन्स नहि मिलल हमरा। अरुण शंकरसँ अपने भेंट भेल छलै कहियो? हँ। कहिया कहिया? जी, इहे मतलब 10 से 12 दिन पहिले। हँ, हमरा सङ्गे सब पेपर हम सामनेमे देलियै आ ओ पेपर लेलखिन, हमरा सबके घर भेज देलखिन, कहलखिन जेना हेतै हम अहाँके बता देब। ताहिके बाद कोनो रिस्पॉन्स? कोनो रिस्पॉन्स नहि, नहि ओकर पी ए फोन केलक, नहि कोइ ओकर मतलब नहि कोनो रिस्पॉन्स देखलियै हम। तब लास्टमे जाके हमसब थकि गेलियै। काल्हि होली छै, हम सब दुनिया खुशी मनेतै, हम एहन परिवार छियै जे रो रो के पूरा बुरा हाल भऽ गेलै। कोइ सपोर्ट करऽवला, कोइ मदद करऽवला नहि आबि रहल अइ। हम सब दुनिया खुशी मनेतै, हम एक महीनासँ ऊपर भऽ गेलै हमर पापाके निधनके, मगर अभी तक हम ओकर चेहरा नहि देखेलियै। आइ बता दू कि हम एक गरीब परिवार छियै, ताहिके लऽ के एते दूर दूर ठोकर खा रहल छै। आ इहे अगर कोनो मन्त्रीके बेटा रहतै, कोनो नेताके पिता रहतै, पूरा दुनियामे एक दिन दू दिनके अन्दर ओ अपन लऽ अबै छै। आ हम एक गरीब छियै, तऽ ओहिके कारण हमरा एना ठोकर खाना पड़ि रहल। देखियौ, बड़ा मार्मिक दृश्य छै, कारण एहि दुआरे जे 27 28 जनवरीसँ ई चीज जानि लेनाइ जे हुनकर निधन भऽ गेल छनि, हुनकर पार्थिव शरीर ओहिठाम राखल छनि, बगलमे पत्नी बैसल छथिन आओर देख सकै छियै जे नोर टघरि रहल छनि। किछु हिनकोसँ बातचीत करबाक कोशिश करै छी। अहाँसँ अन्तिम अन्तिम बातचीत कहिया भेल छलनि हेँ? 27 तारीखके 6 बजे साँझमे। मतलब तखन तक सब किछु ठीक छल? नहि भेलै। तखन तक नॉर्मल छलै है, आरामसँ? बढ़िआँ, कथू नहि। जेना सब दिन बतियाइ छलै, जेना बतियेलै 6 बजे साँझमे, तकर बाद बातचीत नहि भेलै। तऽ ई बातचीतमे किछु आभास भेल जे तबियत खराब छै? नहि, जेना सब दिन बतियाइ छलै, जेनाही बातचीत सब केलकै, बहुते बढ़िआँ। सब बाल बच्चाके हाल समाचार पुछलकै, तकर बाद बातचीत नहि भेलै। कते दिनसँ छलाह है सऊदीमे? 10-12 सालसँ। मतलब की छलै, मतलब सालमे अबै छलाह है या 2 साल 3 साल पर अबै छल? साल पर अबै छलखिन। हँ, एके गो कम्पनी, समाजको कम्पनी जे कम्पनीके नाम छै, वही कम्पनीमे एके सब शुरूसँ काम करि रहल छलियै, अभियो तक वही कम्पनीमे। अच्छा, तऽ मतलब 2 साल पर जे अबै छलाह तऽ कते दिनका छुट्टी भेटै छलनि? 2 महीना? 2 महीनाके छुट्टीमे। हँ, इहो पिछला बार आयल छलखिन, बता दू कि 9 महीना पहिले फरवरीमे एलखिन, तऽ 2-3 महीना रहलै, फिर चलि गेलै। अच्छा, आइ तक कोनो कम्पनीके बारेमे कोनो एहन चीज जे ओहिठाम कोनो परेशानी होइए या फेर एहन तरहक चीज, से सब किछु? कम्पनीके परेशानी नहि बतेलक हमरा कि हमर एहन परेशानी है। कम्पनीके बारेमे हमरा नहि बतेलक, नहि। अभी जे हमरा प्रॉब्लम परेशानी भऽ रहल है कि कम्पनी हमरा सबके लिए उधर से खुद से कॉल मैसेज नहि कऽ के, हमसब बार बार ओकरा प्रेशर कऽ कऽ के कुछ कुछ पूछि रहल छै, तब कुछो कुछो जवाब। फोन उठा रहल एहिठामसँ फोन करै छी तऽ? उठा नहि रहल है। मैं ई मैसेजके थ्रू बात, हँ, आओर मेलके थ्रू बात भऽ रहल छै। मतलब फोनिंग कोनो कॉन्टैक्ट नहि? कोनो कॉन्टैक्ट नहि छै हमरा सङ्गे। हम विशेष आग्रह संजय झा जीके करबनि, कारण एहन तरहक अगर कोनो चीज छै ताहिमे बहुत क्विक एक्शन ओ लै छथिन आओर बहुत सराहनीय हुनकर पहल रहलनि। हालाँकि काल्हि होली छै आओर टीमसँ हुनकर हम सम्पर्क सेहो केलियनि हेँ हिनका लोकनिक सामनेमे, तऽ पहिल बात ओहिठामसँ इएह आयल जे अहाँ बहुत लेट हमरासँ सम्पर्क केलहुँ हेँ। तैयो जे छै से पूरा हिनकर जे डिटेल्स छनि से हम ओहिठाम तक पहुँचाबै छियनि आओर कोशिश जरूर रहत जे हिनकर पिताजीके, हिनकर पतिदेवके पार्थिव शरीर हिनका सबके भेटनि आओर ताहिके लेल जे हमसब कऽ सकै छी, जे योग्य हमसब छी, ताहिमे हमरो सभक किछु सहयोग करबाक, सङ्ग देबाक हम कोशिश करबनि। आओर मीडिया सबके केहन सहयोग रहल? अहाँ मीडियावला सबसँ कहने छलथि तऽ शायद अहाँ हमरा कहने रही ने जे सम्पर्क के कहने छलथि? अहीँ कहने छलहुँ हेँ जे सम्पर्क केलहुँ लेकिन केओ गोटा हमरा प्रॉपर रिस्पॉन्स नहि देने छलाह। हम अपन जे लोकल मीडिया छथिन अभी प्रेजेन्टमे, तऽ ओकरा सब मैसेज कॉल कऽ कऽ के ओ हमरा सबके कहि रहल छलखिन कि हम आबि रहल छी, आबि रहल छी, इन्तजार करबा लेलक, मगर अभी तक आयल नहि। कोइ केओ अयबो कयलक, कोइ कोइ नहियो आयल। केओ एहनो छलखिन जे हमरासँ पैसा माँगलक, मगर एहि दुःखके सङ्कटमे हमसब काल्हि की खेबै ओहोके दिक्कत छै, तऽ हम ओहो सबके लऽ के ओकरा सबके मना कऽ देलियै। तऽ हम कहलियै जे भऽ रहल छै हम से प्रयास हम ओते तक करबै, बाँकी तऽ ऊपरवला सब देख रहल छै। देखियौ, दुर्भाग्य छै, कमसँ कम संवेदनशीलता नामक एकटा चीज छै जे एहन विषम परिस्थितिमे अगर केओ एकटा मीडिया कर्मी भऽ कऽ किनकोसँ टाका माँगै छथिन तऽ हमरा लगैए जे एहन एहन आदमीके प्रोफेशनमे कोनो आवश्यकता नहि छै जे ककरो पिताके, ककरो पतिके 1.25 महीनासँ कतहु डेड बॉडी पड़ल, ओहो सात समुद्र पार कोनो दोसर देशमे, आओर ओहि पीड़ित पक्षसँ अगर अहाँ एको टाकाके याचना करै छियै तऽ हमरा लगैए गाय खेनाइके बराबर बात छै। आओर एहि प्रोफेशनके अहाँ सब कलङ्कित करै छियै तऽ ई परेशानी अहूँके सङ्गे भऽ सकैए, ककरो सङ्गे भऽ सकै छै। तऽ कृपा कऽ कऽ जँ केओ गोटा हाथमे माइक अगर लै छी, बड़ पैघ जिम्मेदारी छै। कमसँ कम एहन तरहक घृणास्पद घृणित काज जे छै से नहि करी। आओर एहि परिवारके सङ्ग हम जरूर अन्त तक बनल रहबाक कोशिश करबनि। जे अहाँके कागज अइ ओ हमरा जरूर मुहैया कराबी आओर हम संजय जीके माध्यमसँ कोशिश करबै जे एहिमे जतेक जल्दी भऽ सकै भारत सरकार एहि चीजके कॉग्निजेंस लैत अहाँके पिताजीके बॉडी आबि जायत, एतेक हम एश्योर जरूर एहिठामसँ केने जा रहल छी। आओर अहाँ हमरासँ डे टू डे टचमे रहू, लेकिन अहाँ अपन डिटेल्स हमरा मुहैया कराउ ताकि हम कोशिश करै छी ओकरा हम संजय जी तक पहुँचा दियनि आओर अहाँके परिवारके अहाँके पिताजीके बॉडी जरूर एहिठाम प्राप्त हैत, से हम जरूर कहने जा रहल छी। बाँकी ठीक छै, लेट तऽ जरूर भेलैए, लेकिन देखै छियै कतेक जल्दी हिनकर पिताजीके बॉडी एहिठाम रिकवर भऽ सकै छनि। बनल रहू मिथिला मिररके संग। जी। अभी तक हम 1 महीनासँ ऊपर घटनाके भऽ गेलै, मगर स्थानीय कोइ भी जनप्रतिनिधि छलखिन जे हमरा सबके अधिकार है ओहो अधिकार नहि दऽ पाके एक आश्वासनके तौर पर जे होइ छै सामाजिक तौर तरीकासँ ओहो नहि आयल हमर दरवाजा पर कि हँ चलू जे घटना भेलै ओ भऽ गेलै, आब घर परिवारके केना राखब, केना खाइ पियब, कोइ हमरा आश्वासन नहि देलक अभी तक आबिके। ठीक छै, कष्टमे अहाँ सब छियै, एहि कष्टमे हमसब कोशिश करब जे अहाँके सङ्गे रही। आब एहिठामसँ कागजी प्रक्रिया शुरू करै छी आओर देखै छियै कतेक जल्दी हिनका इंसाफ दिया सकै छियनि। बनल रहू अपने सब मिथिला मिररके संग।